चुनालाल। हाँ, खोला ना केबाड़ी। हाँ, रुक रुक, आ रही है वहाँ। आबा बाबू, गोर लगै छिया। हट करे है। पापा जी प्रणाम। है है, हट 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 जाओ, हट जाओ। अरे रे, ई की देख रहल हो रे? की देख रहल हो? बाबू, हम लव मैरिज कर लेलिया विवाह। लव मैरिज तू कर लेली? हां? हाँ। केकरा से पूछली रे? केकरा से पूछली? जा, लव मैरिज करे में ककरो से पूछल जाए है? अरे हमरा हिनका दिल मिल रहा दुनू गोरा के, आ दिल मिलला के बाद सोझे डायरेक्ट शादी कर लेलिए। देखियो कपुतना रहा के आय, ई बिना बाप से पूछली केना कदम आगे बढ़ा देलकै? आय रे रे, तू कन के पूछली बाप से जे तू ई लव मैरिज की का तू उठा के लऽ एला मौगी के? ए आय? आ तू जब बियाह केने चला त हमरा से पूछने छला? फेर देख, फेर देख। आय रे, हम जब बियाह कऽ कऽ एलियै तऽ तोरा से पूछतियौ? आय, तब तऽ तू धरती पर आयल रही। आय रे। नहीं, गलती कहा गेला। रे रे, हुनका हम की जवाब देबै? ओ हमर दोस्त जे छलै बेचारा हरियरपुर वाला, जखने तू जन्म लेलही तखन ते बेचारा ओ वचन हमरा दऽ देलकै कि ढोरहाय बाबू, अहाँ जे हमरा ई बेटा दऽ दिअ आ हम अहाँके जे बेटी दऽ दै छी। तखन ते बेचारा ओ छुरंग देलकै आ 5 लाख रुपया पहिले एडवांस दऽ देलकै। ए कहलकै जे अहाँके बेटा के मोछ के पमी जब रहत तब तक के लिए हम 5 लाख रुपया दऽ रहल छी, आ जब पूरा मोछ आबि जेतै तऽ 5 लाख रुपया हम फेर देब। हमरा से बिन पूछल। आ ई बात विचारते रहियै कि तू तेसरा नाटक खड़ा कऽ देली रे। तेसरा नाटक, ई कोन मौगी छड़ी के उठा के लेले हन? एतऽ से भगा, नहीं तऽ घर में ढुके देब तोरा हम। ई कोनो मौगी छड़ी नहीं कान, आब तोहर पुतोह है कान। देख के गोर नागे है कान, चम चम कर मुंह कान करे है कान। ओ, आँय, ई केहन कहा मौगी के उड़ही ढेरी के हम अपन पुतोह मान लेबै घर के? आँय, किन्नो नहि मान सकै छियै। एकदम हटा। खबरदार बाबू, एको बेर उर्री ढर्री कहला तो आँय? हमरा से बुरा कोई कथी नहीं। देलकौ हन दहेज में, बता ना। कथी कथी देलकौ रे? आँय? देखे चाह, एमे साड़ी के कपड़ा हमर कपड़ा है, बुझला? हाँ। एमे देखा, एमे कनी दऽ देलकै ई तोरा मिठाई सब देलकै, बस भऽ गेल। यहाँ पर तो भूल गेला, यहाँ पर तो भूल गेला रे, साड़ी अथी पर मिठाई पर। आँय? अरे कथी लेबै तऽ? हम एकरा नहि राखि सकै छियौ। आँय, हम अपना दोस्त के जवान दऽ देने छियै आ ओ 10 लाख रुपया दऽ रहलै हन। बुझलही कि नहि बुझलही? अपना मन से काज नहि कयल कर। तू अपन जवान तू अपने लग राखा सम्हारि के। हम्म? कहै छियै, हमरा जाय दे अंदर, चलू। बता भऽ गेला रे, बता भऽ गेला। घर हमर, आँय, आ जोर रहतौ तोहर। अरे बाबू, बेजा बात भऽ जेतौ, खोलि दे घर के। किन्नौ नहि खुलतौ एतऽ पर घर। कते हम दिल में अरमान रखने रही जे बेटा के जे है राज मज का धूमधाम से बियाह करती, सत्यनारायण भगवान के पूजा करबैती, डीजे बाजा से बजबैती, आ से शौख में सोहारिया केला के तरकारी कऽ दे रे निर्लज्जा बेलज्जा। आय, एकर की औकात है जे हमरा घर के पुतहु बनत रे? ए बाबू, एमे औकात के की देखे कोनो? आय, अरे हम दोस्त दुनू गोरा एक दोसर से प्यार मोहब्बत के लिए दिल में दिल मिल गेले, आ उहे दिल में दिल मिलला के बाद दिया बारि देलिए, बस भऽ गेलै, बियाह कऽ लेलिए साथ। दिया बारि देलही? हाँ। हैं? ई कोन बियाह कऽ के लेला रे? कोन बियाह? लव मैरिज। कते बार कहै छियै, तू सुनै नहि छह। लव मैरिज की होय है? ई लव मैरिज की होय रे? आइ तक तऽ हम बाप जन्म में एहि चीज के नहि देखलियै आ ना कहियो लोग केलकै। आँय? ए अच्छा, नहीं तू बुझै छह तऽ सुन ले। बिन बाजा बाराती के धुमबा मच गेलै हो। अरे बिन बाजा बाराती के धुमबा मच गेलै हो, आ लव मैरिज के लिए ई तोहर पैसा बच गेल हो, आ लव मैरिज के लिए ई तोहर पैसा बच गेलै हो। रे सरवा कहीं के, गाँवा समाज के जे भोज खेलियन भात खेलियन तकरा तू देबही कि नहीं देबही? ए। आखिर चुपके से दिल्ली से तू एहि मौगी के उठा के लऽ एलियन रे, चोरौ का बियाह? आँय, चोरौ का बियाह रे? बाबू अब तो तू तू यहाँ समझ। नहीं नहीं, हम एकरा किन्नो नहीं घर में देखा। रखबै। आँय? अगर जे गांव समाज के तू जना के जे बियाह करबै तऽ हक हमर, तो ओहिमे एक साँझ गौआ के तो भोज खियाबिए पड़तौ। हाँ। अब बरातियो गौआ के लइए जाय पड़तौ, तऽ नहियो नहियो तऽ 20 गो बोलेरो स्कॉर्पियो करिए पड़तौ गाड़ी। हाँ। करे पड़ता कि नहीं? हाँ हाँ। अब दू दुइये हजार के तू जोड़ रहा एगो गाड़ी पर। हाँ हाँ, बता बता बता। तब 20 गो गाड़ी के कते भेलै तू यहाँ जोड़ा। अरे कतना भ जैतै, लेकिन पूरा इलाका में डंका बजा के तोर बियाह करतियौ ताकि लोग जानते। बिना मतलब आ ई के जे खर्चा। गुम गुम आ चुप चुपा वाला जे बियाह कऽ लेला हन से कथी करे? आँय? चुप्पे बढ़िया है कन्हौ, बिना मतलब के खर्चा कथी ला करबा? से सब जे नहीं चले पैसा वाला। बचते ओकरा लग। से सब नहीं चले वाला हौ। ए, यहाँ से रास्ता नाप लिया, नहीं तो हम किनो ने घर में टपे देब। ई हमर अरे घर है, बुड्ढा, हमर। चुपचाप रह। तब से सुन रही तो बकवास किए जा रहा है, किए जा रहा है। देखियो देखियो रे, देखी रे, अखने से बहुत और गाल बजा रहल हन। तो क्या करो, तब से खड़ी होकर सुन रहे तो बस सुनाते जा रहे, सुनाते जा रहे। मैं पुरानी जमाने की औरत नहीं हूँ जो कैसे घूंघट डाल के तुम्हारी बात सुनती रहूँ, ठीक है ना? बाप रे मैं बाप। नई जमाने की हूँ। ई की सुन रहल है रे दैबा? आय, एक समय छलै जे पुतहु सब जे है ससुर के जे है दूर हाँ। दूर ससुर से दूर रहै छलै। हाँ, ऐसे घूंघट डाल के आ आपकी बात अखनी सुनती देखियौ रहती। जबान चला नहीं आजकल के पुतहु। चलाऊंगी और तुम्हारे हर सवाल का जवाब दूंगी मैं, तुम्हारे ताल से ताल मिलाऊंगी मैं, ताल से ताल मिलाऊंगी, चुप नहीं गे, तू बैठूंगी। कथी पर बजबे गे? गे कथी पर तू बजबे गे भीख मंगा के बेटी? चुप रहिए हाँ? आप, ज्यादा बोले तो कह देती हूँ अच्छा नहीं होगा। गे कथी पर गलबा बजेबे गे भीख मंगा के बेटी? लव मैरिज की हुई इसलिए। ए भीख मंगा के बेटी नहीं कहा गए हे। रे कहबो ने त की रे? तमसा। की देलकौ बाजना रे, की देलकौ? हैं? तम। ए छिपा न देलकौ कटोरा बागे भीखा मांगा के बेटी। क्या भिखारी आप हो के देंगे हम लाके अपने नहर से? शांत रहिए। फिर देख लिया बात आगा बढ़ जात। आप बढ़ा रहे हो आगा। आ कथी पर गलबा बजे बैगे भीखा मांगा के बेटी? आ कथी पर गलबा बजे बैगे भीखा मांगा के बेटी? अपने पति पे। सुतेला न देलकौ चटैया गे भीखा मांगा के बेटी। आ कथी पर गुमा न करबे गे गे कलरबा के बेटी? देखिए, कथी देखिए। पर गुमा न करबे गे गे कलरबा के बेटी? बाबू बाबू जे भ गेलै से भ गेलै, बिसरि एक जा बात। चुप रे करो। कहबौ रे, एक नंबर के कहबौ। भिखारी तो आप हो जो मुझसे उम्मीद लगा कर बैठे हो कि मैं सम्मान लेकर आऊंगी, लेकिन आप ऐसे ठीक होने वाले नहीं हो। तुम्हारे पापा बुढ़ा ऐसा ठिया हाँ। गया है, ऐसे नहीं ठीक होगा ये। मुझे मेरी मम्मी को फोन करने दो। ए, दे, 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 दे। मेरी ए, मम्मी को फोन करने जेना दो। बुझाय कर तुम्हारे मम्मी कला पापा का कर देखना। है। एक बार फोन कर तो हमरा घर के जेसीबी से उड़ा क्या? देते। ओ नहीं बुढ़े, हैं? क्या समझते हो तुम, क्या समझते हो? बाप हाँ? रे बाप। अगर मेरी मम्मी आएगी ना तो कह देती हूँ तुम्हारा दांत झाड़ के कटोरी में देकर दे देगी हाथ में गिनने के लिए। हाँ। समझ लो। तो बजाम बजाम। कथी ला अभी मुंह बुलाती लगबै हूँ। छ? कथी तबे ला? गोली से उड़ा देते हमरा। कथी ला मुंह लगबै छ तू बाबू? रे चुप रे कुकाला कहीं के। आय ई हरियरपुर वाला जे हम दोस्त के की जवाब देबै? बाप रे बाप। जे बेचारा पहले से ही 5 लाख रुपया हमरा दऽ देने रहे। रुको तुम ज्यादा नहीं बोलोगे। जे अहाँ के बेटा के तब बियाह से हमरे इस बेटी बुढ़ा संगे का करऽ सुन पड़त। रही हूँ, सुन रही हूँ तो बर्दाश्त कर रहे हो तो बस चढ़े जा रहा है, चढ़े जा रहा है। अभी बुलाती अपनी मम्मी को। ए बजाउ नहीं, हम डरै छी। आँय? हेलो। हेलो मम्मी। हाँ बेटा, कैसे हो? पहुँच गई बेटी? मम्मी पहुँच तो गई हूँ, लेकिन एक बुढ़ा जो है ना तुम्हारे दामाद का बाप, केहन वो देखले मुझे बुढ़ा अंदर कैला नहीं रहा? जाने दे रहे घर के अंदर। अरे बेटी, किसके मजाल है जो तुमको बात करने का? दो तो उसको फोन। ओए बुढ़ा, ले बात कर मेरी मम्मी से। दे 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 देखिए देखिए। हम केकरो से डरै छी का? हाँ बजिए। हाँ नमस्ते अंकल जी। फे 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 फेर अंकल जी नहीं कहू, बुझली कि नहीं बुझली? आय आय अहाँ के बजे थोड़ा तरीका नहीं ठीक है ये? अंकल जी सुनिए, मेरी बेटी का आप ससुर लगेंगे ना, तो समझिए जो आप तो कितने मेरे से बड़े होंगे ना, तो इसीलिए तो मेरा अंकल जी है ना। रे अंकल जी- बुझी बुझी, आय समझी के कह रहल है अंकल। आय कथी ला तू तोर सास से यार बात कहते हमरा। देख, कहा के संस्कार जाय तो ओकरा बेटी के नहीं है, ओकरा माय के नहीं है। और दे, बात दे, दे, करो। हेलो। हमरा घर के रिश्तेदार नहीं बन हेलो। सकते सब। हाँ लेमान, कैसे हैं? हाँ मम्मी जी, ठीक है, ठीक है। कोनो कोनो तरह का बात नहीं हुआ है मम्मी जी। ए, तो लो। ये हल्ला। हेलो मम्मी। हाँ क्या हुआ बेटा, एक बोलो। काम करो, तुम जल्दी से यहाँ आ जाओ। दे, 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 क्या बात, क्या हुआ? मेरे ससुर जो हैं बुढ़ा सठिया गए हैं, मुझे अंदर जाने ही नहीं दे रहे हैं। अच्छा अंकल जी का ये अरे बात बाप है। के हाँ, चेत ले। हाँ, जल्दी से चेत आइए। ले। ठीक है, और बेटी, रखो, हमरा- मैं आ ठीक रही है, हूँ। रख रहे हो मम्मी, तुम जल्दी क्या से बात आओ। बूढ़ा बूढ़ा ठीक है, कह देलको हमरा। तुम्हारे पापा सो को भी लेके हम आ बर्दाश्त रही नहीं हूँ। कर और सकै छी। दोनों पापा के लेकर आइए साथ में। ठीक है। बुझो आय, अहाँ आप कथी देखना बुढ़ा तेरा क्या हाल करेगी मेरी मम्मी, देख लेना तुम, फिर ये मत कहना कि मैंने कहा नहीं था, ठीक है? ससुर लगत, ससुर लगत ओकरा देह अरे में बाहर में ससुर- जाए ससुर, कैसा ससुर? हाँ? देखियो ये बाप बुढ़ा रे मेरे ससुर बाप, है। दैबा हो दैबा। ऐ रे कुकाला, तू कहाँ से जान के जपल उठा के लइला रे? ऐ ई बाबू। ससुर के ने पहचान रहले हैं जे अरे हम की कम- छी? ऐ कम हम की से छी? कम तू अगर हो तो तू बात मुझे मुझे बहू मानता तो मैं भी तुम्हें अपनी पापा जैसे मानती है, लेकिन तुमने मुझे क्या किया, अंदर जाने नहीं दिया। उर्री ढर्री क्या क्या ना जाने, भिख मंगा के बेटी, मैं क्या भिख मंगा के बेटी हूँ? भिख मंगा के बेटी हूँ। अरे हटो घोगदानु, क्या है? हाँ? क्या हुआ बेटी? मम्मी देखिए, यही वो बुढ़ा है, नमस्कार, इसको क्या हुआ? नमस्कार नमस्कार अंकल जी नमस्कार। अंकल जी नहीं और सब ठीक कहिए, छै ने? अंकल जी नहीं कहिए। सारू भाई अंकल जी को नमस्कार कीजिए। गोर लागै छी। हाँ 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 हाँ। हाँ अरे नमस्ते मैं अंकल जो जी। है कन्या के मैं को बजाया है। आप कौन गांव घर के आदमी उठ के चला आया बीच में? आपको मैंने बुलाया था, हैं? बुलाया था आपको? चलिए निकलिए, निकलिए। और बुढ़े बिना मतलब के फिर बिना तुम क्या मतलब कर रहे हो? के, चलिए। अंकल जी ये पहले आपके बाबू घर में- बाबू ये ने सुना की बोले रे, की बोले? ई दुनू कोनो गांव घर के आदमी नहीं है कौन। आ, क्या है? ई दुनू हमर ससुर भेलै आ उ साउस भेलै। अरे बाप, अरे थोड़ा सास के दू गो से। हाँ हाँ बाबू, एगो बड़का ससुर है, एगो छोटका ससुर है कौन। अरे बाप हैं। हाँ अंकल जी, ई तो जे है, मेरे सचमुच दामाद में जे हमर समधिनी खेलायर होतै, सचमुच में खेलायर होतै। आय देखा देखा अंकल जी, आय मेरे दामाद ने ये बात तो सही कहा, लेकिन एक बात मेरे बात समझिए, जो काहे ये घर के बाहर आंगन के बाहर में आप बात कर रहे हैं, जब आपको नए नए बहू आए तो उसको परछ कर घर ले जाना चाहिए। खबरदार, परेशानी के बात ये आप नहीं कर सकते हैं। मैं हरगिज नहीं परस करके जो है इस आपके बेटी को अंदर ले जाऊंगा। मम्मी अरे देखिए ना अंकल जी मुझे। आप काहे इतना गुस्सा करते हैं? हाँ अरे हमारे दोनों सारू का आप बल्कि स्वागत पापा, भारत बल्कि कीजिए। पापा इसको अच्छे से समझाइए, अगर ये नहीं समझेंगे तो मैं इसका दांत तोड़ दूंगी। आगे ये- समझाइए इसको। बेटी, मार के हम पापा के समझाते बेटी। हैं, पहले सुनो, सुनो, समझाते हैं। चुपचाप रहो, खोल दीजिए। ए जी, ये पहले चुपचाप रहिए, खोल दीजिए, आए बांध दीजिए, आए। लीजिए। सुनिए बेटी, पहले चलिए अंदर चलिए। हाँ, अंदर जा। जकरा माय के दू दू गो से रहेगा, आए तो ओकर बेटी बेकौल रहबे करेगा। उसके बाद- फिर हम रुक रहा है। आए। सुनिए, सुनिए। नहीं नहीं क्या है? ये रोक रहे आए, आए, हैं, आए, ये रोक आए। रहे हैं। देखिए, देख, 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 देखिए। ए, क्या कर रहे हैं आप लोग? अपने माने क्या घर में ढुक गए? अपने घर में आए हैं, अपने पति के घर में आए हैं, तुम्हारे बाप के घर में नहीं आए हैं। ये अच्छा रे बहू के चतरा के चतरा चतरा के चतरा रे। अरे बेटिया, बाबू तोरा तऽ देश भर मना करै छै, कहै छै नहि मुँह लगाबा, हमरा सबके झूठो के कथी लए बाहर में खड़ा केने चलक। अब सब चलि एलै ने, आँय हमर दूगो ससुर चलि एलै, साउस से चलि एलै, अब की सोचतै? अरे बेटी तुम शांत रहो, मैं अच्छी तरह से तेरे ससुर को मैं समझा देती हूँ, ठीक है? समझा समझा दो तुम, हाँ। नहीं तो अगर नहीं समझे तो मुझे समझाना अच्छी तरह आता है। अरे, बेटा। तुमको तो पता है जो तुम्हारे दूदू गो पापा को मेरा साइन करना तो अच्छे से हुआ, कैसन कैसन को तो हम ठीक कर दिए। आ ये कौन खेत का मूली है बेटी, उसको तो चुटकी बजा करके तुरंत तुम्हारे ससुर को मैं कब्जा में ले आऊंगी, ठीक है? जल्दी कीजिए अंकल जी। की करू की नहीं से नहीं जाए। आय ई तऽ हमरा जे जबरदस्ती माथा पर आकर जे आफत खड़ा भऽ गेल है। की की हम सपना देखने रही, अगर हमरा दोस्त के पता लग जेतै तऽ 5 लाख रुपया उ मांगे ला चलि एतै वापस। अंकल जी क्यों इतना तमसा रहे हैं? फिर देखिए हमको अंकल जी नहीं कहिए। देखिए आपसे मैं उम्र में बहुत छोटी हूँ और मेरी उम्र से आपको कई गुना ज्यादा है, और देखिए मेरा ये जो है प्यारा पहले का ये दूल्हा है, तो इससे जब शादी हुआ ना तो 6 साल तक मैं इंतजार देखते रह गई, देखते रह गई। हाँ। तो मेरा जो है सो बच्चा नहीं हुआ, ठीक है? हाँ। तो फिर लास्ट में मैं इससे शादी किए। हाँ, प्रणाम। इसीलिए दूगो पति किया आपने। हाँ, तब जा करके ये मेरे बेटिया हुआ। आ किस दिन हुआ आपको पता है? किस दिन हुआ? देवउठान को दिन हुआ यही बेटिया। ओ, देवउठान दिना हुआ ना? हाँ। त्या दुआरे जे ने खेलाय रहा छी ते ने खेला रहा के बेटी है। फेन बाजे। ये संस्कार नहीं है ए, बेटा, कहीं फिर तो। चलो तो पड़े सोच के। देखिए ए, अंकल चुपचाप जी, रहिए। क्या चुपचाप? चुपचाप रहिए, सीधे अरे, छोटी धर लेंगे हम। अंकल जी हमारे सारू भाई को कुछ नहीं कहे। सारू छोटी भाई धर लेंगे हम। देखिए सारू भाई मेरा कटा है, अगर दांत काट लिया तो आपको बिख लग जाएगा। समझ बाबू गए? कथी ले, कथी ले तू दांत कटवाबै पर लागल छ? की की कहै छै, की कहै छै? अब सुहर के मन से मान जा बात के, सॉल्व कऽ ले आई के। रे हमरा तऽ चिंता लगै है कि 5 लाख रुपया जे पहिले उठा लेन छियै से आदमी किया मांगे लन चल आवे वापस। हम कहाँ से देबै पूरा का पैसा रे? अंकल जी, कहाँ से देबै हम घर घरारी Excuse बेच का? एक्सक्यूज मी, थोड़ा एक मिनट, थोड़ी सी मेरे बात समझिए। उसको और मी इधर- की गाड़ी पड़ला के रे? नहीं बाबू नहीं, गैर नहीं कल का। अच्छा, इधर- इंग्लिश में कल का एक्सक्यूज मी। सुनिए सुनिए, मतलब थोड़ा अंकल इधर जी, आइए। हाँ। अंकल जी एक्सक्यूज मी। जा। हे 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 हे, देखिए देखिए। जा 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 जा। बुझा। क्या देख रहे हो? हाँ, हमरा बाबू के अहाँ के माय किया लऽ गेलै अंदर? मेरी मम्मी तुम्हारे पापा को सुझे हो, पापा को क्यों ले गए? अब देखना कि क्या होता है अंदर, ठीक है? बुझा। जब तुम्हारे पापा बाहर आएंगे ना तब खुद पे खुद पता चल जाएगा कि क्या हुआ है अंदर। देखो। तब तक बैठो, लाओ मेरा बैग। लेमान। अहाँ पापा जी कहिए ना, क्या कहते हैं? बोले हमको तो घबराहट हो रही है। देखते हैं क्या नाटक हो रहा है। साहब जी। हाँ। क्या कीजिएगा? लाइए। हाँ, कहिए ना। पापा का घबराना जायज है। मेरी मम्मी ऐसी है ना कि दोनों पापा को शांत करके रखती है। जरा भी इधर उधर होता है तो जानते ही हो, क्या? दो पति एक साथ रह सकते हैं नहीं ना? ना। लेकिन मेरी मम्मी रखी हुई है, तो इसी बात से समझ लो कि तुम्हारा पापा का क्या हसर होने वाला है। तब लो एंजॉय करो। चिंता नहीं करू, अहाँ के पापा ठीक भऽ जायत। खाओ सारू भाई। हाँ। लिया खाओ। न जाने भगवान अंदर में की होइत होते। मिले गुल खिले और जीने को क्या चाहिए, तू मिले गुल खिले और जीने को क्या चाहिए। सारू, यो सारू भाई, बुझ यो सारू भाई, हाँ? बेटी दमाद एतऽ पर है और बड़ बुजुर्ग वहाँ पर मीटिंग कर रहल हन, बाते बाते कर रहल हन, तऽ अहाँ कथी झाँक के देखै छियै? ये देखै छलै की बाजै छै, की अथी मीटिंग करै छै से। जैसे तुम उदास मेरे पास पास रहूंगी जिंदगी भर, तो मिले गुल खिले और जीने को क्या चाहिए, तो मिले गुल खिले और जीने को क्या चाहिए। जैसे तुम उदास मेरे पास पास रहूंगी जिंदगी भर। डार्लिंग, क्या हुआ? कितना देर हो गया तुम्हारे मम्मी हमारे पापा के अंदर ले गए। अब क्या हो रहा है, बात नहीं हो रहा है, कुछ समझ में नहीं आ रहा है। बजाइए ना, अपनी मम्मी को बजाइए ना यहाँ पे। बजाने की जरूरत नहीं है, मैं खुद आ गया हूँ आपके पास। बाबू। देखिए बउआ। हाँ बाबू। अब दोनों से बऊ निफिक्र भा के जाकर आराम कर घर में जो। मतलब जा सकै छी आब? हाँ, सबटा बातचीत भ चुकल है। जाइए हाँ। बेटा, जाइए। पापा जी प्रणाम। जा, खुश रहू। सब चीज भऽ गेलै। जा, हाँ, सब किछु भऽ गेलै। बाबू। हाँ। उ जे कपड़ा सबके अथी मोटा है कन, ओकरा अंदर कऽ दिअ, हम जाइ छी। उधारबा दै छियै ने, जो आराम कर, केबाड़ी लगा ली है। आइए डार्लिंग, आइए आइए। जो हमरा सबके तुक पे तुक मिल गेलै। प्रिय हाँ जानू। आइए आइए, हम लोग आराम करते हैं। चलिए ना। आइए, सो जाइए, सो जाइए। सारू भाई, हाँ। बेटी दमाद अंदर गेलै। सो जाइए, हाँ। सो जाइए। आ कनिया अपन देखियो अंकल जी के लऽ के चलि गेलै। पूछै चलू ने, पूछै छियै। सुनू, आ हम सब कतऽ जेबै? क्या मेरा सोने नहीं देता है। सुनिए, आप चले जाइए दोनों आदमी अपने घर, ठीक है? क्योंकि आपके लिए खाना भी बना करके मैं आई हूँ। रोटी बना के डगरा में कोठी पर रख दिया, चकला लेके झापल है। खाना कौन देगा? अरे बाबा, दूध है फ्रिज में। हाँ। दोनों आदमी बाटी में लेकर के धर दीजिएगा रोटी, या दोनों आदमी खा लीजिएगा। बेचारा का कोई देखने वाला नहीं है ना, अकेले है, तो इनका जो है सो ये घूरा लगाएगा और हम मच्छर होकेंगे। जाइए। सारू भाई, हो। चल। सुहाग रात के रसम चालू होगा। गेट बंद कीजिए पहले। निकलिए, निकलिए, निकलिए। फिर मारेंगे, चोटिया देंगे सीधे हम। ठोठी पकड़ता है। चलिए चलिए, आप दोनों फैल से सुतिए अपना दोनों आदमी। हाँ। बुझिए, बीच में डिस्टर्ब जो है करने के लिए आ जाता है। कहाँ गए वो दिन, रहते थे उनके गलियों में, नजरों से हम खो दिए अपने ही बहू